ना ये चुप। एक दिन एक दिन सबका ससुरा जाय के होइ छै, भाई से मिल लिअ। यौ पाहुन, यौ किया कानि रहली हन? की कमी भेल? बाबुआ आय ओ गा। अरे छोट छीन बेटा हमर करबै बियाहवा यह लगाना मामे, यही लगाना मामे। हो देखा सुनी कर जाइ छी अकबर पुरावा में, देखा सुनी कर जाइ छी अकबर पुरावा में। आइ जे है अपना बेटा के देखा सुनी कैला अकबरपुर जा रहलियै हन। छोट सन के हमर बेटा है, चाहै छी कि दिन समय खराब है, सबेर सकाल विवाह शादी भऽ जाए ताकि हम जे निचैन भऽ जाए। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ बौआ? अहो बाबू, लड़की वाला जे जे पूछतौ हाँ। उ सब बात के जवाब दिहन फटाफट। ओ हम तुरंते दे देबै। ओ अच्छा योलो लबा तऽ हमरा आबै तऽ हम बता देबै। चल चल मार औ अच्छा ये लबा तू पाबी ही हैं तऽ की कहबै? जे बात पूछते ओकर जवाब दिहे। हाँ, हाँ। हाँ। तऽ बाबू हम अपन सबटा बात कहि देबै। कहबै कि गोली गोली खेलल आबैया, बाप तेल रे। पुली खेलल आबैया। ओ नीचा उतर, नीचा उतर। तारा बा कहीं बाबू गोली गोली खेले आबै है, हां तेल गोली खेले आबै है, हां इएह सब तू कभी लड़की बना के। हम नहीं देबै, ना देबै, ना फे, देबै। फे, फे। हम ना देबै, ना देबै। ए, तोरा स्कूल में नाम लिखावे नहीं जाय छियौ, तोरा देखा सुनी करावे जा रहल हन अकबरपुर। बाबूजी कथी ला मारै जानी छथिन? तोरा बियाह होतौ। हमरा बियाह हेतै? हाँ। ए। तो जे लड़की वाला पूछतौ हाँ। ओकरे जवाब दीहे। हाँ बाबू, हम सबटा जवाब देबै। हाँ। तिति खेल लै छी। कन्या। कथी कहै छथिन? किया ने सिखाबै छियै का? कथी सिखैयै? अहाँके ओना के कहने रही जकरा सबटा बात सिखा पैसा दियौ, कियाकि विवाह शादी होय वाला है ना। आँय? तही नहि बुझै छथिन। जब एकरा सिखबै छियै तऽ ई कथी कहै छी भौजी, ए बी सी डी से जेड तक सुनबै छी अहाँके, तऽ ई सब कथी कहियै हम? बुझियौ, बुझियौ। आँय, विवाह शादी भेला के बाद जे ए बी सी डी पढ़तै, आँय, कि वंश अगाड़ी केना बढ़तै ताहिके बारे में सोचतै। तऽ सब कुछ हमही सिखा देबै। बुझियौ, बुझियौ। तऽ हम बाप भऽ कऽ सिखबियै। जा, जा। बाबू ओ, बाबू ओ, कहलियै कि हाँ। हमरा भूख लगते है तऽ खाना लला। रे तोरा लए खानो लऽ लेलियौ हन आ पानियो लऽ लेलियौ हन। हाँ। बुझलही? हाँ। जे बेर ते बेर खइहा। ओ भूख लगते तऽ हमरा खिया दिया। जा। हाँ। बुझक। चला। अरे बाबू ओ सब जाला जाला लगते तऽ जाला पिला देबक ना। अरे तोरा हगाओ देबा मुताओ देबा। दाइ चुनमुनिया। हाँ बाबू। देख बेटी, आइ तोहर देखा सुनी होय वाला छ, बुझलक? हाँ। लड़का वाला जे जे पूछता चट चट जवाब दियक जे तो हम सिखेन छिया। बुझलक? हमरा बियाह हेतै बाबू। मारबो ते डंडा के हगा हगा भरेबो सरवा के। तऽ हमरा नहि बियाह करि देबो, अरे हाँ? पहिले बहिन के शादी होतौ तब ने तोहर शादी होतौ रौ। हाँ। हाँ? हमहूँ तऽ जवान जहान भए गेलियै। चुप। लबर लबर करै हमर छै। दुख बुझबे नहि करै छै। फिर बोले हकन। दाइ चुनमुनिया, हाँ बाबू। लड़का वाला जे जे पूछता चट चट जवाब दिह, बुझलहक? हाँ बाबू, देखा कित कित खेलिए लै छियै बाबू हो, चोरा नुकी खेलिए लै छियै बाबू हो। आ ओहिके बाद से हम जे नुका जाइ छियै तऽ कोइ हमरा पकड़ो नहि पाबै छै। ई सब बात कभी तऽ बियाह हेतौ गे? अरे तू कहिहन कि तरुआ बनाए लै छियै, भात बनाए लै छियै, रोटी बेले लै छियै, तब ने बियाह हेतौ गे। ई कहबै तब बियाह हेतौ? हाँ, हे कहिए कि आम के चटनी बनाए लै छियै। अच्छा ठीक है। बुझली ने? हाँ। नाक नहीं कटबै है बेटी हमरा, लड़का बड़ा बढ़िया है, लड़को बड़ सुंदर है। अब बुचिया कहन कि परोड़ो के हम तरुआ बना लै छियै। हाँ, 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 हाँ। हाँ। कहलनि बाबूजी एते देर भऽ गेलै, एते देर से बैठल छी, अभी लड़की वाला नहि एलखिन अभी तक। कनिया आबिते हेथिन। अरे कनी लेट सेट तऽ भइए जाइ है ना। आँय, ओहो रास्ता में हेथिन का, आबिते हेथिन। अरे देख, की करै छी, की करै छी तू? आँय, कथी करै छी? गोल बनबै छियै। घर बनबै छी? हाँ। इएह में बहू के रखिया, इएह घर में। नाम ना, नाम ना, हम अपना बहू के लकबै गेलबै। नाम ना, ओ आम कनिया हम लाते। कहलनि बाबूजी हाँ। अखन तक कुछो के अकिले नहि तऽ बियाह केला करै छथिन। चुप रह। अहाँ कोन लूर छल यौ, सब आँय? आबि गेलौ बियाह केलक यौ। बस लूर भऽ गेल ना तें तऽ सब लूर भऽ जेतै। आबि गेलहुँ, आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। समधी। आज नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार समधी। गे चले गे, अले चली बनी गे, तू तो हमले ते चाची गे। हाँ, नाम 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 नाम, अब तो बियाह हेतै तोरा चाचे, नाम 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 नाम। देखियौ समय। हाँ हाँ। कते सुंदर दुनू के जोड़ी लागि रहले हन। हाँ हाँ हाँ। जेना खोप में दूटा परवा गुटरू गुटरू करे है तहिना लागि रहले हन। हाँ, राम मिलाए जोड़ी। गे गे गे, ये चल गे। देखिए ये कते बढ़िया कते जोड़ी लगल सुंदर है। लगै छै ये। भगवान ऊपर बढ़िया जोड़ी लगल है। हमला चाहते खेलना, हमला चाहते खेलना, हमला चाहते, हमला चाहते। ए, ठहरा। बौआ, आह, खेलाइ बाबू। अखनी खेलाइ बनका जे काम है से काज अभी होतै। एम्हर आब, एम्हर। समय। इधर आ दा, इधर आ। बिछाओ बिछाओ, कतौ बौआ, छानि जल्दी लेलहुँ हँ। बिछावा। कुछ नहीं चली, गोल बने लिया, हम गोल बने लिया, बोल दल के गोल के। हाँ, फिर बन जेतै, फिर से बन जेतै। घर बनबै छै दू। बिछाओ बिछाओ छानि कऽ देखियौ, देखियौ। बढ़िया से बिछेबै भाभी। गंदा है कन। बिछा। ठीक छै, ठीक हाँ, छै। एगो दिन तऽ कचरा नहि रहैके चाही। बिछा बिछा। बिछाओ, ओरिया कऽ बिछाओ, ओरिया कऽ बिछाओ। झाड़ि दहो बाबू, तऽ गंदा है। गर्दा झाड़ू, गर्दा झाड़ू। झाड़ू झाड़ू, खर पता है वो। की भेलो? गर्दा झाड़ू, गर्दा। लागे छौ ना? हाँ। तोरा आम गाछ पर चढ़े आबै छौ? चली बनी, हम तऽ छिपंजी तक चलि जाइ छियै। हाँ। तऽ चल ना, हमरा टुकला तोड़ के खियैहे। तोरा टिकला खाय के मन करे? हाँ। तऽ चल ना, बगले में गाछ है कन, चल के हम तेल देबो तोरा टिकला। चल चल चल। भऽ गेलै, भऽ गेलै, आब दुनू के बैठाओ। हाँ हाँ, बैठा बैठा। बैठाओ दुनू के। कहाँ गेलै? जा। ई दुनू के चुनमुनिया। हँसाइ गेलै। चुनमुनिया, ए बौआ, दाइ कहाँ गेलौ? अब अरे सुन ना। अब ये तो रह, ये तो अब ये तो दाई एते रह। भऽ गेलै दुनू। देखो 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 देखो, हे हे हे। हरिया। चल चल के चली चला टिकला किए बो ये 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 ये, चल चल के चली चला टिकला किए बो। माँ कहीं के। पकड़ पकड़ पकड़। बाबू। कहाँ जाइ छै तू? कहाँ? बाबू, ए चली के मन भेले टिकला खाय के, ताहि दुआरे जाइ चली आम गाछ पर चल के टिकला खिबै ले। ए छोड़ी गे, कतऽ जाइ छलिन गे? बाबू हौ, ई छोरा कहलकै कि गाछ पर चढ़े आबे, ताहि दुआरे जाइ छै टुकला खाय ले। हे भगवान, दल बरदम केहन छ? एरा हम रिश्ता करवाबे के टिकुला खाय लागे। चल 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 चल। बुझियौ आइ अखनी धिया पुता में छिपली बच्चा तै। हां, गिर जेतै तऽ की चली होतै? के टिकला खाय दे छै, हम तोल देबै टिकला। अभी नहि टिकुला थोथना तोड़ि के के तोड़ि देबौ खियेबी। थोथना के। बुझलियै, जब अहाँके शादी भए जायत ने तऽ टिकुला तोड़ि तोड़ि के ला के खियेबी। हाँ। बियाह भऽ जेतै तऽ? हाँ तब। बैठ बैठ। अभी बैठू। बैठा बाबू। बाबू हो, तू हमला नंग बैठा। अपन आदमी अपना लंग बैठते। आहा, समझी? हां, समय। बैठ बैठो रे। चलिए, आगे के जे है कन प्रक्रिया प्रक्रिया शुरू कयल जाउ शुरू ने? कयल जाउ। हाँ हाँ हाँ। बुच्ची। हाँ। की नाम भेल अपने के? चुनमुनिया। चुनमुनिया तोहर चुनली कमाल लागै छै, चुनमुनिया तोहर चुनली हैया बाबा। कमाल लागै छै। बैसू ना, बैसू ना। अते कथी ला उताहुल भेल छक? अखनी पूरा बात फाइनल होय दीही ना आय। बाबू, पूरा गानो ने गाबलिए। हाँ। गानो ने गबली। गाना गाबैत रह, हम अभी बैसू, अभी अहाँके घर देखी हो रहल है, समझलियै? गलती की? हाँ। चुप रह अखनी। बाबूजी के की नाम भेल? मनसुखा। मनसुखा। मंचिका बाबू के नाम है ओकर। ओ, हाँ हाँ। खाना पीना में की सब बना लै छियै? सब कुछ। सब कुछ? हाँ। मार पसा लै छियै? समय समय, अरे चूल्ही पे हाथ टोकना देबै ना, हाँ। तो टोकना तो गुले गुरेक जाए है कन। हाँ। ताहि दुआरे एगो मार पसाबै वाला आबै है कन, ओहि पर राखि के देबै तऽ बढ़िया से पसा देत मार। बस भऽ गेलै, भऽ गेलै। हाँ हाँ। खाली मार पोसाबै ला हिनका आबि गेलै, बहुते भऽ गेलै। हाँ। कियाकि कहियो के तलका तरकारी नहि रहै घर में तऽ मारे संगे बुझियौ एक रन हमसब खा लै छियै। तऽ चलते चलते, कोनो बात और किछु पुछबै? आब कोनो बात नहि पुछबै, आब हमरा ए लड़का चली के से पूछि कनबाली लियौ। देखे ने केते लंबा लंबा है। हाँ। तब ना सुंदर लगै छै समय बुढ़िया लेखा। कनि लड़को से हमहूँ कुछ पिछले। हाँ, किया नहि, किया नहि, किया नहि। बौआ। ओ। नाक साफ करे है अखन। बुझियौ, बुझियौ। बौआ। की? की नाम भेल? हमर नाम? हाँ। हमर नाम चुनालाल। आहा, लाल, वाह वाह वाह। आ बाबूजी के? बाबू के नाम ढोलबा। दादाजी के नाम? चोलबा। चोरबा, चोरबा, चोरबा की? हाँ हाँ, एक बेर के बात है जे हमर बाबू जनेर के काटि लेलकै ना, ओकरा बड मार मारलकै। बुझिए। वएह दिन से लोग चोरबा चोरबा कहे लगलै। ओ प्रधान भऽ गेलै चोरबा चोरबा। हाँ, हाँ। अच्छा अच्छा, ठीक। बौआ, हाँ। की सब करै छियै? कोन कोन काज करै छियै? हम ए ए के केतबो दूल अहाँके घिचल हत तऽ हम खता चन गोली के लै छियै आ पिला दै छियै। केनो घिचो में हम गोली पिला दै छियै। लेलहा टाइप के लड़का हो। चुप ना। बहिन के हाँ, आये। हमर देवर अभी आये। बच्चा छथिन ताहि के आ तेल चलते। पुली के, तेल पुली के एना मारै छियै आ चोजा ना के मारै छियै। बड़ी दूर हम कपार दौड़ाबै तू छियै। फाड़ि देबी। टाल पुली के बारे में तो पूछ रहलहुँ हन। आ ये बौआ, काम काज की करी एना से नहि पूछ बजियौ, रहलहुँ तऽ हन। लड़की वाला की कहतै, जेकरा कोई चीज के अक्ल नहि है, शादी टूटि जाते अहाँके, बुझलियै? नहि बुझै हमरा आबै ने कबड्डी खेलल, कबड्डी खेलल आबै ना। लड़का पसंद है ना? आहा, लड़का हमरा जच गेल। अब आगे के प्रक्रिया है जे नापे जोखे के। हाँ, हाँ। ओ नाप के बता देबै कि कते उम्र के लड़का छै आ कते उम्र के लड़की छै। एकदम जरूर, है ना? एकदम जरूर। ओ प्रक्रिया शुरू कयल जाए। जे रीति रिवाज है तकरा केना छोड़ि समझ देबै? आँय? पहिले अहाँ नापबै लड़की के कि पहिले हम नापिए लड़का के? अहाँ अपन लड़की के नापू आ हम अपन लड़का के नापबै। अच्छा। बुझलियै? अच्छा। बौआ उठा, उठा। ऐ जे की करबाक बाबू? तोरा नपैया करबौ। नपैया? हाँ। हाँ। लोक 2 3 4 5। हाँ। 1 2 3 4 5। हाँ, 4। चार, 4 चार। बित्ता 1 अंगुरी। ई कथी भेलै बाबू? लड़का से लड़की छोट होय के चाही तब ने यहाँ के 4 भेलै, हमर 5 भेलै। समझ, हमर बेटी है 4 बित्ता 1 अंगुरी। बस बस, देखियो पूरा सेम, देखियो पूरा सेम। हम नमले छियै, नमले छियै, नमले छियै। हाँ, हम नमले 5 छियै। बीता 1 अंगुरी हमर बेटा। हाँ, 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 राम मिलाए जोड़ी। हाँ, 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 हमर बेटी 4 बित्ता 1 अंगुरी है कहने। हाँ, छोटे है लड़का से। छोटे रहे के चाही लड़की हाँ, हाँ, लड़का से ना। देखियो, जोड़ी तो मिलिए गेल है ना, है ना? बाबू हो, बाबू हो। हाँ। हम चली छे कनि बतियै। अच्छा, इहो बात पूछे वाला है। हाँ। जो जो दोनों आदमी बतिया रह कात में। आ गे हम चली तबे गे, जे गे समय चली। से बतिया। चल चल, हमला चाहते बतिया तू आ ना। जा। आ, तबे हम सब आ ना। बतिया। कहलियै की? समय हाँ, समय। देखलियै अखने से दोनों बुझाय घुल मिल गेलै। अरे इच्छुक छै ना। अरे अपना सब बचपन में कते इच्छुक छलै, एनाहिते ना, जेना तऽ ई सब करे तेनाहिते अपनो सब करे छलियै। लेन देन के की बात रहतै से फाइनल कऽ लिअ। हाँ हाँ, जरूर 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 कऽ लै छियै। हाँ, ए। कहलियै समय। कथी है? शादी भए गेलै या? अहाँके देखाइए नहि हमरा सिन्दूर लागल है, हमर शादी भए गेल है। अहाँके भए गेल? ए हमरा कहाँ भेलै, पहिले बहिन के हेतै तब ने हमर हेतै। ओ, ई बात तऽ ठीके छै, छोट बहिन रहै छै तऽ लोक पहिले बहिन के कऽ लै छै तब अपने करै कहलू छै। अहाँके बहिन आर या कुमार आरी? हमरा बहिन सबके शादी भए गेल, ए नहि छै सेटिंग कुमार। लगा देतियै ने। दूर जाउ, केना कोइ चीज सेटिंग, शादी हो गेलै तऽ अहाँके सेटिंग केना लगा देब? ऐ हमर शादी थोड़ी भए गेल है। हमरा बहिन के शादी भए गेल है। बाप कहलू हैं? ले आमक महीना छै, गलमी छै ज्यादा, आमक महीना छै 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 छै, आमक महीना छै, गलमी छै ज्यादा, तू आबि जई है गे छुन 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 छुन, तू आबि जई है गे भूतही गाछी में लाधा, तू आबि जई है गे भूतही गाछी में लाधा। बेटा के दाई, भूतही गाछी? हाँ। केम्हर छै भूतही गाछी रो? ए हमरा गाँव में एगो भूतही गाछी छै, ओहितन मुलदैया सब दहाइ छै, बुझली? मुर्दैया? हाँ, बाप रे बाप, कोई धिया पुता जेतो ना ओहि गाछी हाँ। तो उठा के बजाल देगे चली। उठा के बजार दे है? हाँ, एक बेर की भेलै छै पता छौ? कथी? हमरा दादे के भूत धो लेने छलै। तोरा दादा के? हाँ। अरे हमर दादा खेले ले ना। हाँ। तो भूत के चले छौ पता छौ? के? हमर दादी चले। तोहर दादी? हाँ। यानी कि तोरा दादा के तोहर दादी धोले? हाँ, कटहल गाछ पर चले ने बैठल, कटहल के जेल में, गाछ के जेल में ने जाला पीले चले हमर दादा, तखन के धो लेलके। समय। हाँ हाँ। अपने की की लेबै, की की मांग या कनि कहि दियौ। अरे गरीब आदमी छै छियै हम, जे हमरा कुछ जुड़तै ना से से हम बेटी के देबै। देखियौ सरकार, दिए के तऽ कोनो अंत नहीं है, लेकिन ओते हम दबाव नहीं देब अहाँके। अहाँके की क्षमता है ओहि हिसाब से बात करू। की अहाँ देबऽ चाहै छी हमरा? देखू समय जे हम क्षमता हमरा उहे हम देब। 5 किलो मरुआ, हाँ, 5 किलो मकोई, हाँ, आ 5 किलो कौनी, बुझलियै, से दऽ देब। आ हमर कनिया वाला हौसली है गला में के, से खुशी खुशी अपना बेटी के हम दऽ देबै। भऽ गेलै, भऽ गेलै। ई अहाँके डिमांड भेलै। हाँ। आ हमर डिमांड से सुनि लिअ। की है? कहियन। चलिए। कहियन, कहियन। हमर मांग छै अहाँके एकटा रेडियो, ओहो बैटरीक लगा कऽ, बुझलियै? आ एकटा ललटेन दऽ देबै। अच्छा। बुझलहुँ? आ एकटा साइकिल, ताकि हम साइकिल पर चढ़ि कऽ चौक पर पान खाय लए समय जायब। आ रेडियो हम दऽ देब, लालटेन दऽ देब, मगर साइकिल वाला बात जे कहै छै ने, साइकिल हम दऽ नहि पायब, कियाकि 3 बार से हमर महींस ने पारे बियाइ छै। अरे बा! हाँ हाँ। 3 बेर से भैंसी अहाँके जे परे बियाइ है? हाँ हाँ हाँ, पारी एको बार नहि देलकै हन। अगर पारी तऽ देने देना तऽ हम अहाँके साइकिल दऽ यौ देतहुँ। सरकार, कथी से पाल खुअबै छै भैंस के? आँय? कथी से पाल खुअबै छियै? पाले से ने खुएबै तऽ कथी से खुएबै? एक बेर अहाँ ढाकर से पाल खुआ के देखबियौ। ढाकर से? बाबूजी। हाँ। बाबूजी, बस चेंज भऽ जायत। ई बात सब छोड़थी ना, उ अथी लड़का लड़की केनी गेलै देखथी ना। जा जो बाते विषय में नहि लग गेलियै। गेलियै, कते समय भऽ गेल गेला। आ, ठीक है, बात फाइनल भऽ गेल। हाँ, चलू कनि नहि देखै बाबू, छी। खाली बतियाइए में लगै देखियौ तऽ छै। कहाँ चलि गेलै। चलू, चलू, देखै छी। अखन तक दुनू नहि एलै। अरे बा, टाइम लगा देलकै। बुझियौ, अते अते देर तक बतियेतै, अखन तक कुछो नहि भेलै। बौआ छ रे। जा चुनमुनिया, जा। बौआ। चुनमुनिया। ले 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 गे ले गे ले गे, पल्लो चला तेल के दे जे ले। बोझा। बुझिए। बोझा। पल्लो। आय हम कहलियै बात आगे तक बढ़ि गेल होतै, लेकिन अखनी पलुए दऽ रहलै हन। बढ़िया लगते, गोल बनेबै तऽ ओहिमे ले खेले ला नीक लगते। एगो कोना पर ही दे, हाँ। एगो कोना पर ही। हाँ, गाछ रोपि देबै ठोजी। ये सर, एहिमे आम फूल न दीथी कि पल्लो दै छी तोड़ि कऽ? आय, पहिला मिलन में लोग फूल दै है हाथ में। समझ आँय? समझ, अहाँ तऽ बुरा मान गेलै। अरे उ दिन याद करियौ जे अपना सब एतबी में केना गाछ पर चढ़ के टुकला दै छलियै। सब ई सब के। हाँ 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 हाँ। ए, अब चल चल के चल जल चल। चल ना। चल चल चल, भऽ गेलो। एहिमे आम। भऽ गेलै बात। ज्यादा नहीं बात करी, खराबी करता। बाबू, कना पर कना पर। बोझा। चला। चल चल। बाबू ओ। आँय? हमरा भूख लागि गेल। भूख लागले? हाँ। सब ठीक होते, चल पहले जगह पर चल। कथी ला तू एलियन, पहले ओहि बात पर न फोकस करबीही? आँय? नहि, हम भूख लागि गेल, हम खायब। बुझियौ। हम खाने लगबै। हाँ, आब खाने खाए के समय है बौआ। हाँ। आब आबै, बैठ उतना। उतल गेली, उतल गेली। बाबू, बाबू, हमरा भूख लागि गेल, खाय ला दे ना एगो जी। हाँ, दै छी, बैठू नहीं। नहि, हमरा भूख लागि कनिया। गेल। बाबू, हमरो भूख लागि गेल, हमरो खाय ला दे ना। हाँ हाँ, दै छै, दै छै, दै छै, दै छै, दै छै। अपन खाना लाओ। दिया ना। बौआ। हाँ। जे लेला छल, लाबऽ ना। समय। हाँ, समय। आ लिया, अब दोनों आदमी के रिश्ता जुड़ रहल है। हाँ। हमरा घर के तीमन तरकारी अहाँ खाओ, हाँ। है ना? आ यहाँ घर के तीमन तरकारी हम सब खाएब। हाँ हाँ, जब सब चीज फाइनल भऽ गेलै तऽ खानो में हेरा फेरी होय के चाही ने। हाँ। इएह ना भेलै यहाँ के रिश्ता जोड़नाइ के हाँ, बात। हाँ, आँय? अहाँ घर के दाल तरकारी हम खेबै, यहाँ के ई छोड़। हमरा घर के यहाँ खाओ। अरे। बाबू, बाबू। आँय? हमें कथी हो बाबू, मुझे ते हो बुझा। कुकुर कोला है। ए समझ, घर के मुरही भेलै है ना, आ अपना घर के तरकारी रोटी भेलै। देखी देखी अब समझ घर जब के पूरी तरकारी एक जगह लेकिन मिलतै समझ तऽ पूरी रोटी संबंध है, जुड़ि गेलै। तरकारी है क्या? ए, के बाजे। रिश्ता। समझ। आँय? देखियौ, रिश्ता कते बढ़िया जुड़ि गेलै। अहाँ घर के रोटी तरकारी, हमरा घर के मुरही। अरे मुरही जे लेलियै ना, धान के देलियै आ धान के बदल के मुरही लेलियै धार फार में। आ कोई बात नहीं, कोई बात नहीं। लिया लिया। कनिया, आ लिया, खोइछा में लिया। हम लो दाना। लप लप जे फाकू ओहि कता घुमि ओ कऽ। बाबू, कनि हम मना लो दाना। दाना मुरही। आ मारबो सरबा के, समझ ले ले रे, घर पर तू खेली चल ना। हमहूँ खेबै मुरही। ले घर, ले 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 दा। बाबू हो। बाबू, सुनथिन ना? हाँ हाँ। उ बच्चा कोने छी, मुरही ला देना जाथिन कनका। ए, मुरही ला कोन है? हाँ हाँ। बुझियौ। ले रख। आ ले। हमरा मंगा दे ना मुरही। ए भगवान। आ ले। ले, एहिमे रख। ए, ना ना। कनि हमरो देना। बुझियौ, आली आली, इएह ने भेलै स्नेह जोड़नाइ। बुझियौ। गदहा कहीं के, पॉकेट में रख, हाथ में लेना। हाँ यार। हाथ से गदहा है कहीं एक। तू हरदम मारे दे जो हमरा। मार। काल्हि एकरा बुटिया जे तू चिड़ै छौ। अथी जा। खाओ। समझ आहा हा हा, कतेक नीक, कतेक प्रेम भाव छै ने एहिमे। आहा हा हा, प्रेम से हमर पुतहु बनेलखुन हन, बुझलियै? आहा, खूब सुंदर। बहुते दिन के बाद दाल रोटी खा के मिले हकन। बाबू, चावल के दाल बनेलियै हन आ तड़का रोटी है, पका के तड़का। लेलियै। आ गोल कखन जबा? खाना खा के बाद। हाँ। अभी नाश्ता पानी चल रहले हन ई समय। हाँ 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 हाँ। बाबू चलो ना, ये बुढ़वा लंग कथला बैठल छ? ये बुढ़बा नहीं के ससुर रहते। तोर ससुर ससुर हौ। अब रिश्ता में जुड़ गेले ना। ससुर लगता झप झप झप। हाय, हम कोना झपै? ये भगवान के आप सब समय। हाँ। देखियौ, हम अहाँके 15 गो बराती आयब, 15 गो बराती। 15 बराती ये समय दे, वो पी वाला के लगे पी पी बाजा होए पी। बाबू, बाबू, बाबू। चुप न ये, चुप। नहीं कर, नहीं कर। एक दिन, एक दिन सबका ससुरा जाय के होइ छै। भाई से मिलिए। चुपा ने बाबू, के कानै छै? दाइ, किया कानै छी? नहि कानू। देखियौ दाइ, ई तऽ दुनिया के रीत छै कि हर बेटी के जे छै अपन माय बाप के छोड़ि कऽ सासुर जाय पड़ै छै, अपन घर बसाबे पड़ै छै। आँय, अहाँके तऽ एते सुन्दर दुल्हा मिलल हन, नीक सास ससुर सब मिलल हन, तहन किया कानै छी? नहि कानू। दाइ से मिला दियौ न। की भेला? की बढ़िया घर बर मिलला हन, बढ़िया से रहिह, कुछो के नहीं होता दुख। बेटी जाइत होइ छै, अरे बेटी घर के माथा दुखाय लगतै। आ जहन जे चलि जाइ छै तऽ घर सुन। सबके बेटी ससुराल बसै। सीता के सकल देखी जगदिन जनक जी की, अब सीता होएला बीरान गे माई, अब सीता होएला काना बाबू। मोती जकाँ झहराई लोर गे माई। सोनावा जे रहता बेटी फेर से बदलती की बेटी के बियाह लो न जाई गे माई। आब सीता होएला बीरान गे माई। कोना किया बैस रहली? अब सीता होएला बीरान गे माई। दाय से बैस। पाहुन यौ, अहाँ किया ओना करै छी? आँय, कछमच्छी धेने है रे, कथी ला खड़ा भऽ गेली? की बात है रे? की बात है? अरे ओ लड़की के कनैत देखल। अरे जल्दी से विदागरी करो, लेट ठीक है, भऽ ठीक है, रहल ठीक है, है। कहै छै। आब तऽ विध व्यवहार भए रहल है, तहने जल्दी से करबा। बाबूजी। विदागरी करो। तैयारी करियो। ए मौसा। हाँ हाँ। भैया के कनिया एक नंबर लेकिन मिला जे कहा। ये तो भगवान के कहै छै कि नीक जकाँ जे है एकर जिंदगी केना तो निमहि जाय। अच्छा हाँ। छौड़े नहीं ठीक है का ना ख बुझै है ना जे र बुझै है। अरे सब समय एला पे सब अलर कुछ बलर बुझ बजैत जेतै। रहै। सब बुझ जेतै। आ हमरा बेटी के कोनो तकलीफ नहीं होए के चाही। हाँ, हे हे, केहन बात करै छियै? कोनो दिक्कत नहीं हो समझी, कोनो दिक्कत नहीं हो। बियाह जे छै चुमान कऽ देबै दाय के, तहने ने विदा होतै। यौ पाहुन यौ, किया कानि रहलियन? की कमी भेल? की चाहियो मेहमान? बाजियौ ना। आ किया एना कऽ रहलियन यौ? अरे भूख लागल ये, खाना खायब? एक बार झिलमिला उठे रे, की भेलौ? बाबू आय ओ गाब। आय एकरा हगबास लागि गेलै। आय, कहावत में नहीं सुनलियै यहाँ से जे बर के लागल दूरा तऽ कनिया के माय के लागल हगबास, सएह पर एकरा भऽ गेल। अखन बिदागरी के समय तक हगबास लागि गेलै। बाबू बाबू जाला ले गया, जाला ले गया। यौ अपना बेटा के कहियौ ओकरा हगबा के बौआ रे, जल्दी कराने दे। लोटा में पानि लऽ ले। अपना लऽ जइयौ ने गाछी तरफ, मैदान करबा के लऽ के लऽ जाउ। जाने तऽ हगि देतै। बताउ। चलू यौ मेहमान, चलू। हम बिठाई। हगबो आर गेलियै यौ। मौसा यौ दूर जा, नाक समझ कटा के बैठो। रख। की कहै छै रे? नाक कटा छौड़ा देलक। बड़ा बदमाशी करै है। आयो। कखनो बारी कहै करबा हग, के कखनो लतरा कहै ना। मुसा। हगवा के तने लेतियै ना हैं? है। कथी खुआ दिलियै लड़का के? हगनी मुतनी कोनो गारंटी है? अरे किया अहाँ कानै छी दाय? नहि कानू, नहि कानू। सुनू ने कनिया, है कोई चीज के दिक्कत नहीं होते अहाँके। हम अपना छोटकी बहिन लेखन अहाँके रखम, समझलियै? कोनो चीज के दिक्कत होता अहाँ हमरा कहब। सही बात कहि रहल। बुझलियै? चुप। कते सुंदर अहाँके दियादनी मिलल हन। आय आब हम सब छूटि जायब, आब इएह सब रहत, एकरे सबसे ताल मेल रखब, नीक हे हे। जकाँ रखब। हमर पुतौ जे है यहाँ के हाँ। कोनो चीज के दिक्कत नहीं रखते। जे लुरि नहीं सेहो लुरि सुखा सिखा हे, देथिन। कनि हैं? अखन छोट नादान छै, कनि लुरि तुरि बढ़िआँ। है, हाँ। जे हमरा जुड़ल ओ सब किछु हम देलहुँ, मरुआ मकई सामा कौनी देबे केलहुँ, रेडियो लालटेन सब चीज देलहुँ यार। रेडियो में कहाँ के लऽ जायब? बैटरी है ना रेडियो में? अरे हाँ। हाँ। नहीं, लगवा बैटरी लब है। आ समधिनी वाला हौसली? हाँ, दे देलहुँ, एहिमे राखल है, ओहि वाला में। अटैची में? हाँ हाँ, राखल। चलो, राखल ठीक है, है, राखल ठीक है। है। हे, कुछ ले लिया है कि ना लऽ जाला सामान टायर गाड़ी? हाँ हाँ, टायर गाड़ी लागल है रास्ता पर। लागल छै ना? हाँ, बौआ उठा। उठाओ उठाओ। सामान। उठाओ, सब सामान उठाओ, उठाओ। हम गए, हम गेलिए, हम गेलिए, हम गेलिए। चुमान हेतै ताले। दोबारा हगे मुँह तक नाम नहीं ली है। नहीं। हाँ। चुमान आब भऽ जाइ छै ताले ई सब सामान के रखथिन आ 5 मिनट बैसथिन ने। हाँ बौआ चुमान धर हेतन तहन सब ने। सामान धर। ठीक है, आबा पीछे से। टायर गाड़ी खोला सब। जुआ। हाँ बाबू। ई सामान कहीं टायर गाड़ी पे पहुंचा दो। ठीक है, हम दे आबै छियै। पाहुन बैसू, विध हेतै, चुमान हेतै, बैसू। ओला चुमान आज देखो रे सखी सिया रघुबर के, भोला चुमावन देखो रे सखी सिया रघुबर के। भाभी चुमाओला अनधन लुटाओला, भाभी चुमाओला अन धन लुटाओला। होला चुमावन आज देखो रे सखी सिया रघुवर के। भाभी चुमावेला अनधन लुटाओला, भाभी चुमावेला अनधन लुटावेला। आब जे छै अहाँ चुमा लिअ, हम देख दै छियै आ तहन जे छै अपन भए जेतै। समझी समझी नहि कानू, खुशी से बेटी के विदागरी करू, खुशी से जे केहुना घर बसे नीक जकाँ। सोन के डालाबा में हर हर दुबिया है, सोन के डालाबा में हर हर दुबिया है। चुम बहे चला लाना भाभी अपाने, चुम बहे चला लाना। जे तने चुमायब भाभी ओ तने आशीष है, जिया है दुल्हा दुल्हन लाखों बरिस है, जिया है दुल्हा दुल्हन। उठू पाहुन। ए उठि गेलियै। हाँ। ए रुकि जाउ, माँ धऽ देथिन उम्हर। चलू। चलू चलू, बड़ लेट भऽ गेलै। चल पाहुन। हाँ। पहुँचब तऽ फोन करब। हाँ, हम फोन करबै। हम आइ चलै छी। नीके नीके पहुँच के हम फोन करब। सामान आर बढ़िआँ से रखवा लेलखिन? हाँ हाँ, सब राखि गलत देलियनि। सुनल माफ हाँ ठीक है, ठीक है। हमरो आरके जे गलती उलती होतै सब माफ करब। रिक्शा वाला कहबै नीके नीके लऽ अच्छा गेलै। ठीक है, ठीक है, अहाँ चिंता नहि करू। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, ई वीडियो हम अहाँ सबके पुराना याद के ताजा करबऽ दुआरे बनेलहुँ हन। पुरान जमाना में एनाहिते होइ छलै हन। किछु पुराना जमाना के छोटा छोटा चीज सब हम इकट्ठा कऽ कऽ चाहै छी कि ओकरा मिश्रित कऽ कऽ अहाँ सबके बनाउ, ताकि अहूँ सबके पता लगे कि पुरान समय में केना बियाह दान होइ छलै हन। पूरा चीज तऽ एहिमे नहि देखेलहुँ, कियाकि किछु चीजके हमरा सबके पासमे कमी छै, जाहि कारणसँ हम नहि देखा पेलहुँ। अहाँ सबके तऽ पता यऽ कि अखन बरद, टायर गाड़ी ई सब बहुत कम मिलै छै गाँव घरमे। तऽ जाहि जाहि जे संसाधन हमरा सबके पासमे नहि उपलब्ध छलै हन ओ चीज नहि भऽ पायल, लेकिन जतेक तक ज्ञान अछि आओर जतेक तक भऽ पायल जुटा पेलहुँ ओतेक तक अहाँ सबके देखाबऽके कोशिश केलहुँ हन। अगर अहाँ सबके वीडियो नीक लागल हुए तऽ पार्ट 2 के बारेमे जरूर अहाँ सब लिखब, आओर हम चाहब कि पार्ट 2 बनाबी। छोट छोट में छोट छोट उम्रमे पहिले समयमे बियाह भऽ जाय, गाँव घरमे केना खरही सनैप कऽ बियाह होय, केना गाछीमे देखा सुनी होय, सारा चीज एहि वीडियोमे हम देखाबऽके कोशिश केलहुँ हन। और आगे जाकर हम अगला एपिसोड में अगर अपने सबके अगर ई वीडियो एपिसोड नीक लागल हैत, अगर आगे एपिसोड देखऽ चाहै छी तऽ जरूर लिखब कि पार्ट 2 बनबाक चाही। अगला पार्ट में हम देखाबऽ के कोशिश करब कि जब छोट उम्र में बियाह भऽ जाइ छै और ओकरा कोनो लड़का लड़की के दुल्हा दुल्हिन के जब कोनो चीज के पता नहि रहै छै तऽ सासुर में केना की होइ छै, सब चीज देखाबऽ के कोशिश करब। दर्शक बंधु, इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के अपने सब सब्सक्राइब कऽ लेब, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के फॉलो करब और हर दिन एक नया कहानी अहाँ सबके देखऽ के मिलत। पारिवारिक, सामाजिक और कॉमेडी से भरल वीडियो देखऽ के लेल हमरा सबके साथ बनल रहू। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।